कतेक टाइम भऽ गेलै, एखन तक खाना नहि बनलै। की करब, मरि जाइ छी अकेले अकेले काम करैत करैत। भगवान ने केओ दोसराइत देलथि, ने तेसराइत देलथि, ने साउस ने ननैद। खाना कहाँ बनलै? एखन झाड़ुए लगा रहल छियै। ये 11-12 बाजि रहल छै। हेलो, लेट भऽ गेलै बुझलहुँ। रातिमे ई बुढ़ौरा माछ काछ लऽ अनैया, हमरा तऽ एखन सबटा के धुओ माँजऽ पड़ैया। कथी करतै? अखन तऽ खाना नहि बनल। चलू, रतके माछ लाबू लाबू जल्दी। माछ रातिमे खेने नहि रहियै? हँ, खेने रहियै। तऽ अहाँ अपना लए बचा कऽ रखने हेबै ने? तऽ हम नहि खेने रहियै रातिमे, हमर एगो टुकड़ी राखल छै, तऽ आब ओ अहाँके दियौ। आब देखो, यदि खाना नहि बनेलियै तऽ घरवला एलै तऽ ओकरा देबै ने किछो खाय लेल। रातिमे हुरि कऽ जाउ, टटको हुरू बसियो हुरू, ठीक छै ने? जाउ ने, अखन खाना बनेबै तखन खाय लेब। जाइ छी जल्दी जल्दी भात दालि चोखा बना दै ले। अच्छा, भात दालि चोखा बना देबै, तैयो बनेबै कतबो जल्दी जल्दी बनेबै तैयो 1 घंटा लगतै। हैं, अहाँके हम बात बुझै नहि छी। हैं, 1 घंटे तऽ एकटा कामे करै छी। हँ यौ, हम तऽ सुतल रहै छी, पड़ल रहै छी बुझलहुँ, भरि दिन सुतले रहै छी अहीं जकाँ। अहाँ भरि दिन एनाही अथी करैत रहै छी तेना। माछ कोनो अथी थोड़बे नहि छै, फेर आबि जेतै अगला हफ्तामे। लिअ, दै छी, हुरू बैस। दै छी तऽ मोनसँ दिअ, बुझलियै ने? आब ओ माछो नहि पचतै, एना कऽ कहाँ दऽ रहल छी जे घुरकि कऽ। अहाँके एनाही नहि पचैया, खाइयो लै छियै तऽ पचबो नहि करैया। बाप बाप, आइये माछ दै छी कि अपने खा लै छी? हँ लिअ, अपने खाइ छी। लिअ, खाउ। देखो, एगो रोटी छलै से अहाँके नहि रहल गेल बुझलहुँ। ये भूख एते तेज लागल ये ने जे हम बुझै छी। अहीं टा के भूख लागैया कि आओर ककरो भूख लागै छै? हँ, अब हम अपन तऽ अपने हम कहि सकै छी। हैं, खा देब कि नहि खा देब? खाउ ने। रातिमे एने तऽ परसन माँगि माँगि कऽ तखन खेने रहियै। अहाँ इएह गिनैत रहै छियै कि के कते परसन लै छै, क्या क्या टा कुट्टी लै छै, हैं, बुट्टी लै छै, इएह सब गिनबै ने। हम बनाबै छियै, हम सबके परसै छियै तऽ हम नहि गिनबै? एहन के मौगी हेतै, एहन के भनसिया हेतै जे गिनैत हेतै खाना सब? हैं, जे के कते खाइ छै? तराजू लऽ आबू आ तराजू पर जे छै ने नापि कऽ देल करबै जे ई आधा किलो खाइ छै, 250 ग्राम खाइ छै। अहाँ सबके पेट काटै छी ने हम, कोनो दै छी अहाँ सबके पेट भरि कऽ खाइ लेल खाना? ये खायब तऽ खा लिअ, बुझलियै? जाहि हिसाबसँ अहाँ दऽ रहल छी ने, बाजि रहल छी ने, ई पचतै नहि हमरा। नहि खायब? ओ तऽ भूख लागल है ताहि दुआरे जे छै कनि हम खा लै छी। हँ तऽ खा लिअ, अपने खा लिअ, हम नहि खाइ छी। खाउ पहिले अहाँ, खाउ, तकर बादे हम काम धंधा करब। मुँह लटका लटका के बज। देखा, एकटा बुट्टी देलियै। एतबे छलै तऽ कते दैतहुँ? ये चोरा कऽ रखने हेबै से कहियौ ने, बुझलियै? हैं, अहाँके हम बुझै नहि छी की। रखियौ तऽ घरमे जाकऽ लोहिया सबमे, लोहियाके धोइ माजि कऽ सब चीजके राखि देलियै, ताहि दुआरे हमरा 12 बाजि गेल खाना बनबैमे। बाप ये, की कहू अहाँके हम, की कहू? कहब तऽ फेर जे छै कहबै कहैया कहैया। हमरा छोड़ने की छी कहै लेल, जे कहब से कहू ने। हँ, मन तऽ कहैया जे छै एहिसँ बढ़िआँ दालि भात बना दिअ, एहिसँ बढ़िआँ दालि भात बना दिअ, बुझलियै ने? हँ, तऽ अहियो पर अहाँके ध्यान छल, दालिओ भात पर ध्यान चलि गेल। पहिले ई खा लिअ तकर बाद बनेबै दालि भात, फेर बुढ़बा एतै खाइ लेल। अखन तक खाना नहि बनलै हन। ये एकटा बात बताबू, अहाँ एते दिन जते देर से करै कथी छियै? हैं, करै कथी छियै? उठि जाइ छियै भोरे। हँ, तऽ इहो छै ने, भोर उठै छियै, मायसँ 1 घंटा बतियाइ छियै, बहिनसँ 1 घंटा बतियाइ छियै, पीसीसँ 1 घंटा बतियाइ छियै, मौसीसँ 1 घंटा बतियाइ छियै, 1 1 घंटा सबसँ बतियाइ छियै तऽ 10 घंटा 5 घंटा तेनाहिते भऽ गेलै। आँखि यऽ कि की यऽ? अहाँ ज्यादा देखै छियै, मायसँ बतियाइ छियै, बहिनसँ बतियाइ छियै, सबसँ बतियाइ छियै। हँ नहि, हम तऽ बाहर के छियै ने, हम तऽ घरमे नहि रहै छियै। माय बहिनके आबि करैत रहत, बुझलहुँ ने? लेकिन ओहिसँ किछो नहि हैत अहाँके आबिओ पड़लासँ। खेनाइ लऽ लेलहुँ। गलत बात थोड़बे नहि कहि रहल छी। एकटा बात बताबू, आइ घरमे साउस नहि अइ तें एना कऽ रहल छै ने। यदि साउस रहै तऽ झोटा झोटी। साउस रहितै ने तखन साउस रहितै, साउस रहितै तखन नीक रहितै, बुझलहुँ ने? अहाँ एहन घरवला नहि रहितै। ठीके छै जे बुढ़िया नहि छै, नहि तऽ बुढ़िया के बड़ कष्ट होइतै। हमरा पास हमर साउस रहितै तऽ हमर खुट्टा रहितै हमरा पीछा मे ठाढ़। साउस एगो माय बराबर होइ छै। अहूँ बुझै छी खुट्टा ये? नहि, हम तऽ किछो नहि बुझै छी। अहाँके कहैया जे जल्दी जल्दी उठू, बूढ़ ये, ससुर ये, सएह ये भुखले रहैया। 11-12 बाजि गेल, अखन तक अहाँ खाना नहि बनेलियै। बाप के पानिओ दै छियै? हँ, देलियै कहियो गिलास पानिओ? अच्छा, घरो के काम हमही करियै, बाहरो के काम हमही करियै। बाप रे, अहाँ तऽ बड़का पहाड़ उल्टाबै छियै। की अहाँ ओ खेती बाड़ी दूगो करै छी जतेक अहाँके 1 साल मे अथी होइया? करियौ ने किसानी, तखने पता चलत, तखने पता चलत, बुझलियै? पता चलत, ज्यादा पता किसानी करनाइ कोनो जे छै अथी नहि छै। हँ यौ, दौड़ल एलहुँ खेत पर सँ आ खाउ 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 करिते एलहुँ। हँ, आ मौगी घरमे खेलकै कि नहि खेलकै, की करै छै नहि करै छै से कोइ पुछलियै अहाँ? हां खाली हम सब खाली खेनाइ चाही टाइम पर में। हम अपन मौगी के भली भांति बुझै छियै, बुझलियै? हमर मौगी तऽ एहन छै चूल्हे तर में खाइत रहै छै, हम नहि बुझै छियै। हां देखै छियै चूल्हे तर में बैस के खाइत रहै छै। हम माछ नहि खाइ छी, देखा के हम माछ नहि खाइ छी आ चरौके तरले तरले खा लेने। हां चूल्हे लग में खाइ छी लोक लोक के ना, अहाँ ज्यादा देखै छियै ना। 1 किलो माछ ले 3 टा के 4 टा के बुट्टी भेटलै। 1 किलो माछ में कै गो पीस होइ छै? हां कै किलो कै टा बुट्टी होइ छै? हां कै टा बुट्टी होइ छै? अहाँ जे आनने रहियै ओतऽसँ से अहाँ नहि देखने रहियै? हां अहीं जकाँ गिनै छियै हम, अहीं नहि जकाँ गिनै गिनै छियै तखन तऽ एते 1 किलो के अथी लै छियै। हां आ गिनतियै तखन तऽ हम पता नहि की करतियै। रातिमे मांगैत रहियै पारस, रातिमे मांगैत रहियै तऽ कहलकै नहि अखने खा जाय भोरमे देब, आ भोरमे कहै छै हम मरियै। 2-2 बेर जे लेलियै परसन में कसे भूत आयल छलै ने लै ले। हां भूत आयल छलै बाप के सामने में बैस के पलखा मारि के, आ ताहिके बाद एना जे दै छी ने तऽ तें हमरा शरीर में नहि लगैया, बुझलियै? खुशी खुशी दै छी। हां तऽ लागबो नहि करत, लागबो नहि करत अहाँ के शरीर में, बुझलौ? भैंस रौद में डिरिया है तकरा पर ककरो धिया बाप रे बाप। आनंदे किछु आनंदे किछु आबै छै। अपना जे पहुंचै छी आ भैंस रौद में कच्छर काटि रहे डिरिया है तकरा ध्यान नहीं। ओ बड़ तेज भूख लागल छल, अखन तक मौगा खाना नहि बनेलकै। खाना नहि बनेलकै तऽ कतऽ से? अब तो रतका माछ छै, हैं रतका माछ तो खा रहल छी। बताब तऽ खाना नहि बनेलियै अखन तक? नो नहि बनेलियै। कते प्रेम से कहै न तऽ कथी करै छै? कथी करै छलियै? माछ जे आनलखिन रातिमे तऽ सबटा बर्तन सब बिसरि गेल छलै, सब धोइ छलियै। जेना 100 बर्तन है मजत मजत पहाड़ उल्टा देलकै तन्ना के बात। सबटा घर सबके सबटा के निपलियै पोतलियै सब चीज केलियै, ओनाहिते बैसल नहि छी। आ आब बुढ़वा के जे चूहा खोदे कथी खेतै? लाओ हमरो रतके लाओ, बसिए खा लेबै हम। रतका एक एक रोटी छलै, एगो टुकड़ी माछ छलै दऽ देलियै सबको, मतलब सब अहाँके लगेने रहब एगो टुकड़ी हम अपना लेल की तऽ बारह जे बजै छै सब भाग कथी लगबै छै? घर में खाना नहि खाइए, घर में खाना सबक लगेने नहि छै मन चलो। हां बापू एलो तऽ सएह करै छौ। हां आ तू सएह ये उचित बात कहै छी, ककरो पुछियो आ ककरो से कहियो। अपना मौगिया जे छै दिनो के खाइ छै रातिो में खाइ छै। हैं हम तऽ बुझै छी ई बात हेबे है कि राति के जोगा के रख ले है। हां तऽ देखथुन गे ई सब घर में जो मिल जतन घर में जे और माछ तक बाद ई सब हमरा चप्पल से मारि गेल नहि दिन तब तखन हम मारबो। दूसरा के ससुर ठीक छै माछे काल ले राख दे छौ चोरा के खा लिया। देखथुन की बा मन साफ अरे खा लेना अभी छोड़ के हम खाय वाला, हम खाय वाला हैं एना क के जे बात बजै छै हैं एक एक माछ आइ ने लगे रे केन तो दन पता के माछा भजबा हैं माछा भजबा ई त गिधोर नहीं हो खा ले हो रात के चोरा चोरा के आदमी। हां सबटा हमही चोरा चोरा के खा गेलियै। अच्छा नहीं चोरा के खाइ छियै तऽ खाना बनेलियै किया नहि? बनेलियै नहि मोन भेलै तें नहि बना के देलहुँ। ठीक छै ने जे बात छै। हां नहि देबन बना बनेलियै सब पहिले हिनका सब कहियो दै छै तकर बाद ओइ सब अथी करै छै तऽ नहि बनेलियै। बताब राखि देलियौ ठीक छै खा लिया खा लिया तोहर माछो नहि छोड़ुआ कनि रस। अरे आप ई छोड़ देलियै ने वएह खा के आब निचैन भऽ जेतै अपना टेटुआ तोरो तऽ पेट टेटुएतै नहि। 1 घंटा में अबै छियौ आ खाना नहि बनेबो खेनाइ ककरो लेल नहि देखा जे करे प्रेम से बात करिए तऽ एकरा तैयो मिरचाइ माथा पर चढ़ाइए ने चढ़ाइए ने कथी चढ़ाबै छियै? हैं सबटा बुढ़वा तू छ जे देखै छ तू जे तू ही जड़ छ घुस के लड़ै छ बोली नहि देखै छी केहन निकले ससुर से ना जे मुँह तू की बाजू तू की बाजू अखन बात तोरा से मुँहे लगनाइ बेकार नहीं लगा तोरा से मुँह लगा बना के जल्दी राख। नहीं नहीं भैंस के करी धो दी आ ठंडा में बैठ नहीं बने नहीं बने बाप रे दिमाग।